दू तीन चारि पाँच। आब खुशी ने? बजा तऽ लेलियै यऽ, औतै तऽ हम की कहबै, केना कहबै से हमरा हिम्मत नहि भेट रहल। चलि एली? आब की कथी लए इमरजेंसीमे बोलेली? हमसब तऽ साँझमे मिलै रहै। अरे साँझमे मिलऽके छलियै यऽ, लेकिन बात एहन छै ने जे माय गेली मौसी ओतऽ। तऽ जाय दियौ तब तऽ आओर बढ़िआँ अरे बात। साँझ खन चलि अतै आओर बढ़िआँ। अहाँ बूढ़े बूढ़ छी तऽ बूढ़े जकाँ केना सोचऽ लगै छी? फेर बूढ़ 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 नहि कहू। ना, बूढ़ बात कहि कऽ जे छै ने आओर हमर दिलके जे अहाँ तोड़ि दै छी। हूँ? तऽ हमर माय ने हमर मौसीके ओतऽ गेलैए लड़का उड़काके बात करऽ लेल। हमर शादी ठीक भऽ गेलै। शादी ठीक भऽ गेलै? हँ, तऽ कहलियै आब हम अहाँ तऽ नहि मिल सकै छी। मजाक नहि करू, बुझलियै ने? मजाक करै छी तऽ हमर दिल धक धक करऽ लगैया। अरे हम आँय? मजाक किया करब अहाँ से? मजाके करै लए हमरा एहिठाम बजेली? दू हँ सालमे हम कहियो एहन मजाक नहि केलियै, आइ हम अहाँसँ मजाक कऽ लेब? सच सच बाजू ने, की बात है से? अरे अहाँ की लिए कहै छी, अहाँ नहि मरि जाउ, अहाँ नहि दफन भऽ जाउ। हमर माय हमर शादी ठीक कऽ देलकै। शादी ठीक कऽ देलकै तऽ अहाँ तैयार भऽ गेलियै? अहाँ मायके नहि कहलियै? आँय? की, हम की जब जब कहियै? एहन जब हम एहन की कहियै? जब एहन हम स्थिति की कहितियै कि एकटा मुस्लिम से हम प्रेम करै छियै, ओ कथी बूढ़ आदमी भेलै? से। मुस्लिम इंसान नहि छै? आँय, अहाँके धर्म अलग अछि, हमर धर्म अलग अछि, लेकिन प्रेम कोनो धर्मके नहि मानै छै, बुझलियै ने? प्रेम सिर्फ प्रेमके देखै छै। ओ हम बुझै छी, लेकिन हम मजबूर छी, हम की कऽ सकै छी, कहू ने? हमरा से ज्यादा सुख के देत अहाँके? हूँ? अरे हम हमरा सब कथीके कमी है? हम सब किछु बुझै छी, लेकिन हम की चीज करी? बुझै छी। डायरेक्ट हम अपना माँके तऽ मना नहि कऽ सकै छी ने कि हम शादी नहि करबौ। पूछतै ने हमरा से, किया नहि करबही? कोनो गार्जियन पूछै छै, मना करैके रीजन पूछै छै, हम की कहबै, कहियौ ने? कुछो बहाना बना देतियै। की कहितियै? आँय? पेटमे दर्द नहि, नहि, होइए। कुछो बहाना बना देतियै ने। देखू, आब अहाँके नियत डोलि रहल अछि। हँ, अहाँ तऽ हमरे पर लांछन लगायब, हम जानै छी। अहाँ हमरे पर ब्लेम लगायब। हम की करू? अहीं कोनो रास्ता बताउ ने। की करब? हमरा से मोहब्बत केली है। हँ, आ जाबे तक हम जिंदा रहब ने, ताबे तक अहाँके हमरा से मोहब्बत करऽ पड़त, हमर बीबी बनि कऽ। अरे बीबी नहि बनि सकै छी, कियाकि आब हमर शादी नहि, केना बनि सकै छी? नहि बनि सकै छी, नहि बनि सकै। फालतू बात नहि बाजू, गुस्सा हमरा नहि दिअ। गुस्सा हम किया दिया अहाँके? हम अहाँसँ निकाह करब। हँ, यदि नहि हमरा कहब तऽ हम अखन अहाँसँ निकाह करै लए तैयार छी। अखन निकाह करब आ हम अपना घर लऽ जायब अहाँके अपन बीबी बना कऽ। बियाह ठीक भऽ गेलै, बियाह ठीक भऽ गेलै। हम तऽ बियाह ठीक इम्हर कऽ के छी ने देलकै। उम्हर के छी, हमरा किछु समझे मे अहाँके नहि केम्हरो अबैया। नहि रहऽके अछि, हमरा तरफ रहऽके अछि। तऽ की करी? अखन हमरा घरमे गार्जियन नहि छै, हम की करी? अखन ले जेबै हमरा बियाहके? तऽ किया नहि लऽ जायब? एहिमे दिक्कत हमरा तरफसँ तऽ कोनो दिक्कत नहि है, आ नहि हमरा घरमे ककरो दिक्कत हेतै। घरके गार्जियन हम छियै। हम एगो बियाह करियै, दूगो बियाह करियै। लड़का के दिक्कत ना, मर्द के दिक्कत ना 8 आना होइ छै, तऽ कहै छी जे 1 रुपया गल दिक्कत होइ छै लड़की के। तऽ अहाँके जे दिक्कत है, सबके भार हम उठा लेली ने। हमरा माय बाप के टेंशन के भार अहाँ नहि उठा सकै छियै। अहाँके माय बापके टेंशनके भार हम कथी लए उठाउ? अहाँके बियाह भऽ जायत, अहूँके माय बाप खुश हो जायत। लेकिन अहाँ से बियाह भेलाके बाद नहि खुश होती ने, से बात छै ने। तऽ जाहि दिन हमरा से प्रेम केलिए, ओहि दिन नहि सोचलियै अहाँ? ताहि दिन आ नहि कि एगो सोचलियै। हिन्दू भऽ कऽ हम मुसलमान से प्रेम करि रहल छियै, आ काल्हि भऽ कऽ जे है से पता चलतै। ई आ प्यार आ प्रेम एहन चीज छै ने जे मतलब कयल नहि जाइ छै, भऽ जाइ छै ककरो से। एहिमे ने उमर देखै छै, ने लोक जाति देखै छै, ने धर्म देखै छै। लेकिन गार्जियन जे छी ओ पुरान ख्यालातके छी, ओ अपना जे संस्कारमे चलै छी ओहिमे चाहै छी कि हमर बाल बच्चा ढलल रहै, लेकिन एहन नहि हो ठीक पबै छै, हम बातके बुझली, लेकिन हमरा अहाँके बीचमे नहि तऽ कोनो पंडित एतै आ नहि कोनो मुल्ला एतै, बुझि गेलियै ने? अहाँ जतऽ कहब, ओतऽ जाकऽ हम अहाँसँ बियाह कऽ लेब। अहाँ हिन्दू रीति रिवाजसँ बियाह करब, हमरा ओहो मंजूर अछि। तऽ जतऽ हम अपन मुस्लिम रीति रिवाजसँ शादी करब, अहाँ कहबै हम, ओहो मंजूर अछि। तऽ जतऽ ततऽ जाइ से तऽ बदनामी भऽ जेतै। जे बदनामी हेतै तऽ एके बार हुअ दियौ। चलू हमरा घरेमे अहाँ शादी कऽ के हमरा अखने लऽ चलू। ओहुना हमरा घर कोनो आपत्ति नहि। हमर गार्जियन हमरा नहि। कोनो आपत्ति नहि है। हमरा कोन आपत्ति है? हमर जब माय हम बाप अहाँके बीबी बना लेने छी मन से, दिल से, तऽ सिन्दूर दी तैयो आ नहि दिए तैयो, लेकिन तैयो अहाँके मोन राखऽके लेल हँ अहाँ चलू अहाँके हम तऽ कहब आकि हमर मुल्ला रहतै मौलाना रहतै ओकरा बीचमे हम अहाँसँ निकाह करब लेकिन अगर अहाँके मंजूर नहि अछि तऽ हम अहाँके घरेमे अहाँके जे देवता अइ देवता एके होइ छै अल्लाह अल्लाहसँ बढ़ि कऽ एहि संसारमे कोइ नहि छै ठीक छै चल। चल लाओ सिंदूर का दू तीन चार पाँच अब खुशी ना चलू चलो हाथ पकड़ो।